गोटे के गोर लागै छै। 2003 में बॉटनी ऑनर्स और संजोग से किछु क्लास हमरा गुरुजी से भी लै पड़ले रहे। एकटा वाक्य याद छै, अफ्लाटॉक्सिन, जे कहने रहथिन जे प्याज में छिलका जब छिलै छै काला काला होइ छै और चूड़ा जे तीत लागै छै, भूल से भी नहि खायब। सरहे कहने छलियै जे ओ हाईली टॉक्सिक होइ छै, कैंसर के सबसे बड़ा सोर्स छै। ओकरा कतबो भूजि देबै, ओ अखन तक हमरा याद छै। छोट छोट बात जे छै, हमरा आदत रहै थ्री इडियट के आमिर खान के तरह जे हमर क्लास अगर बंक छै तऽ कहाँ जइयै पढ़ै लए। बहुत अभावके जिंदगी छलै। छोट छोट बात हम बहुत सफर केलियै और एहि 2 सालमे जे हेल्थमे हम डिस्टर्ब भेलियै हन, हमरा पैघ डॉक्टर सुमन झा सफर कऽ गेलखिन ब्रेन हेमरेजसँ। ओकर बाद माँके ब्रेन हेमरेज और अभी 11 महीना से पप्पा ब्रेन हेमरेज से, बेटाके गममे लेफ्ट साइड में एते बड़ा क्लॉट और लेफ्टे साइड में मेमोरी, इंटेलिजेंस, ई सब चीज होइ छै। और जे पारस और मेदांता में ट्रीटमेंट केलिए तऽ प्रत्येक दिन 3 लाख, 2.75 लाख दै पड़ै छलै। पिताजी सर्जन छलखिन, एते नीक सर्जन छलखिन जे 150 किलोमीटर साइकिल चलबै लए जाइत रहथिन साइकिल सर्जरी सिखै लए। ओ साइकिल हम पोछै छलियै, रेलवे साइकिल, ओ हम कभी बिसरलियै नहि। लेकिन जब 300 के सुई पारसमे 15,000मे खरीदे पड़लै, हम क्रिया खा लेलियै जे डॉक्टरी पेशामे जे डकैती भए रहल छै, हम कोइ डॉक्टर से लड़ाइ नहि करब, लेकिन एक अलग व्यवस्था खड़ा करबै। तऽ हम जब पेशेंट देखै लए नीचे जाइ छियै तऽ एकटा वीडियो 1 मिनटके बनेलहुँ। गोर लागै छी। हमे रमन आ बतायब हम गैसके समस्या। गैसके समस्या हम अहाँ सब पीपीआई खाइ छियै, पेंटॉप, डी, बहुत तरहके कंपनी छै। ओ 1 से 1.5 घंटा से ज्यादा काज नहि करै छै आ हम जमाइन आ सौंफ, काला नमक खाइ लए कहै छियै जे 24 घंटा काज करै छै। तऽ किचनके सामानसँ बहुत कुछ ठीक भऽ सकै छै। आओर हमरा बहुत नीक लागलै जे हम एक छोट गाँवमे रहै कुवैत से बकरी पेशेंट देखै लए चलि जाइ, मलेशिया से चलि आबै और भारतके कोना कोनासँ आबै छै। और सबसँ बड़ा बात छै जे चिकित्सीय पेशामे डॉक्टर और पेशेंट के बीचमे जे पहिले बातचीत होइ छलै, गुरुजी नाभि देख के, काल्हि तू साग खेने छली रे, तोरा ई आबि गेलौ, बाजारमे कुछ खेलही समोसा, आब ओ खतम भऽ गेलै। डॉक्टर बीचके जे एगो काउंसलिंग छलै, जाहिसँ आधा बीमारी ओहिसँ ठीक होइत छलै। आ 200 पेशेंट छै डॉक्टरके बीचमे, ओहि 200 पेशेंटमे एंट्री करिते नहि रोगीके निकलि गेल। जाँच, जाँच और जाँच के आधार पर दवा। जे बिहेवियर काउंसलिंग होइके चाही, डॉक्टर से बाते चीत के लागे जे आब आधा बीमारी सब ठीक भऽ जायत, से सब खतम भऽ गेलै। हम किछु नहि छियै, कोइ बड़का बात नहि छियै, लेकिन 2-3 गो एग्जाम्पल हम अहाँके बतायब। हम माफी चाहै छी जे हम मिसलेनियस भाषामे बाजि रहल छी। हमरा बड़ा आश्चर्य लागलै, 9 साल पहिले एगो कैंसर के पेशेंट कमिश्नर रहे छलखिन पटनामे, टाटा मुम्बई टेबल से ले जाइए, 7 दिन से ज्यादा नहीं बचल। और हमर मित्र के साहू के पिता हमरा फोन केलखिन, हम जे मरही आया था सिमरिया नहा लीजिएगा तब जाइएगा। और जब हमरा एतो एलखिन, 72 घंटा हुनका साथ रहलियै। हुनकर चेहरा पर सितम देखलियै जे आदमी नहि बचथिन, मरैके अंतिम पड़ाव पर छथिन। और तेसर दिन जब हम उनका डांटलिए, शर्म नहीं आता, कल मरने वाले हैं और दुनिया में चल ऐसे भी तो नेक काम करके जाइए। जे काउंसलिंग हम हुनका केलिए इम्फैटिकली, ओ एहन प्रभाव पड़लै जे हमरा खुद पर विश्वास नहि होइ छै जे 7 साल हुनका किछो नहि भेलै, जहाँ 7 दिन जाइत रहै। और नंबर सात एगो देखलखिन जगत विवादमे हार्ट अटैक। हम क्रिया खा लेलियै जे हम अपन जानकारी जे कुछ दरभंगा से सिखलियै, हमर मेन ओरिजिन और दरभंगे से जे संस्कार सिखलियै, वएह हम बेगूसराय में बांटि रहल छी। रहन सहन, खान पान, दिनचर्या, एहि सब पर छोट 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 चर्चा कऽ रहल छियै। और मुंबई से काल्हि फोन आयल छलै, कहलकै, सर, हर 15 दिन पर हम हॉस्पिटल जाते थे, हर 15 दिन पर, और जब से आपका वीडियो देखे हैं और उससे छोटे छोटे चीजों को अपना रहे हैं, उस अपनाने में मुझे कोई परेशानी नहीं हो रही है, लेकिन हम आज 6 महीने से हॉस्पिटल जाना छोड़ दिया। तो छोट छोट प्रयास एक बड़ा रूप ला सके छै। आ ओ तखने लेतै जब हमर समाजके योग्य आओर बुजुर्ग लोकके साथ बहुत रहलियै। दरभंगोमे रहै छलियै ने तऽ सीनियरके जे कंप्यूटर साथ सीखैके होइ छलै ने, बड्ड नीक होइ छलै। अंतिम पड़ावमे ओ कभी गलत या अपन स्वार्थ लेल नहि बाजै छै, हमेशा नेक बाते बतेता। अजुका जे मेन मुद्दा छै मिथिलाके परिक्षेत्रक पारम्परिक चिकित्सा, खान पान, रहन सहन की सब छै, एक तनिका पढ़ि दै छी अहाँके। आँ अभी नहि बोतल जेतै। हम 10 बजे एतऽ आबि गेल छलहुँ। मोहन जी छलखिन, हमरा एक बोतल पानी देलखिन, अभी तक नाश्तो नहि पुछलखिन। ई महज एक मजाक छलै, एकरा सीरियस नहि ले। एकटा सिंपल जे हम छोट छोट बच्चाके बचबै लए स्कूल जाइ छी, सुबह सुबह हमर दिनचर्या बनि गेल छै, चाहे ओ प्राइवेट स्कूल हो या सरकारी स्कूल हो, खुद से खुद के स्वास्थ्य बेहतर बनैके लिए ओकरा छोट छोट चीज बतबै लए हम सुबह निकलि गेलहुँ coaching school, private school, government school. ओतऽ हम बतेलहुँ जे अहाँ एना एना करियौ, बहुत फायदा भऽ रहल छै। एकटा एग्जाम्पल बतेलहुँ, हमरा लगै छै जे अहूठाम बताबैके चाही। जिन्दगीमे अहाँ पाइ बहुत कमा लियौ, जिन्दगीमे शोहरत बहुत कमा लियौ, आओर स्वास्थ्य सही नहि रहत, कोनो मोल नहि ओहि पाइके। ओकरा हम एग्जाम्पलमे बच्चाके आसानी समझाबै लए, ई हमर स्वास्थ्य अछि जे हमर एक छै। पढ़ि लिख कऽ अहाँ जॉब के लिए प्रोफेसर बनलियै, लेक्चरर बनलियै, डॉक्टर, इंजीनियर, किसान, शिक्षक, एगो उपलब्धि भेल तऽ एकटा शून्य दऽ दिअ। ई कते भेल? 10। फेर घर बना लेलियै, एकटा शून्य आओर उपलब्धि। फेर अपार्टमेंट पटनामे, दिल्लीमे, पुनामे लऽ लेलियै। बियाह भऽ गेल, नीक कनिया भेट गेल, उपलब्धि तमाम। कहैके मतलब जे अहाँके शून्य बढ़ैत चलि गेल। लेकिन जब ई एक अहाँके स्वास्थ्य बिगड़ि जायत, बाँकी शून्यके की महत्व छै? तऽ गोर पड़ि कऽ कहै छी, स्वास्थ्य पर पहिल प्रायोरिटी होइके चाही, बादमे देखल जेतै जमीन मकान। बहुत जरूरी छै मानवक लेल स्वास्थ्यक मोल। स्वास्थ्य कोनो व्यक्ति, समाज या राष्ट्रक आधारशिला नहि अछि। ई केवल रोग मुक्त अवस्था नहि, अपितु शारीरिक, मानसिक, सामाजिक आ आध्यात्मिक समृद्धिक प्रतीक सेहो अछि। विश्व स्वास्थ्य संगठन के अनुसार स्वास्थ्य केवल रोग व दुर्बलताक अनुपस्थित नहि, बल्कि शारीरिक, मानसिक आ सामाजिक कल्याणक एकटा पूर्ण अवस्था अछि। एहि परिभाषा से स्पष्ट होइत अछि जे स्वास्थ्यक प्रभाव व्यक्तिक जीवनमे सब क्षेत्रमे देखल जा सकैत अछि। हम एहि बीचमे पाँच विषयसँ ग्रेजुएशन केलियै। हमरा कंप्यूटर साइंस बहुत मदद केलक व्यवसाय डेवलपिंगमे, ऐप क्रिएट करैमे। क्लासिकल म्यूजिकसँ हम 8 साल पढ़ाइ केलियै। ममता ठाकुर दरभंगामे छथिन, हुनके सिखै लए जाइ छलियै। बड्ड मानैत रहथिन हुनकर लड़का सब बहुत। तऽ अहिना सिखै लए, चूँकि पापा बाँसुरी बजाबै छलखिन, हमरो मोन रहै जे लाइफमे एकटा जीवनमे ने सब कुछके अलावे एकटा शौक जरूर पालैके चाही, बुढ़ापा नहि खलत। नहि तऽ हमर एकटा रिलेटिव छलखिन, शिक्षक से रिटायर भेलखिन, एकटा एमएस गोल्ड मेडलिस्ट डॉक्टर, एकटा इंजीनियर और एकटा एलएनटी में इंजीनियर। जब वो रिटायर भेलखिन, हमरा ई बेटा ई नहि केलक, हमरा ई बेटा ई नहि केलक, हमरा बेटा ई नहि केलक, और वएह करैत रहि गेलखिन। और एक दिन जब हम हुनकर इंटरव्यू लैत रही, जब पीसा आब की दिक्कत छै, देखिए ने, ई घरके बाउंड्री नहि बनलै, घर तऽ बनि गेलै, बाउंड्री नहि बनलै। एक सप्ताह बाद गुजरे वाला छलखिन। एक्सपेक्टेशन बाप के, बेटा के, बेटा के बाप से। और हम जे सामाजिक गतिविधि में जुड़लियै हन, 5000 प्लस हैंडीकैप पढ़ेलियै हन। यूपीएससी, बैंक, पीओ, एनआईटी में 31वां रैंक, अपन पॉकेट खर्च से, अपन शरीर से, अपन ज्ञान से। और 10,000 प्लस स्लम के बच्चा पर काज केलियै, ओकर हेल्थ पर। आइ हमरा फोन करै छै मुंबई से स्लम के बच्चा जे सर, आप ही के वजह से हम पढ़े हैं, अभी जॉब कर रहे हैं। 96 से क्रिया खाली रहियै जे हम समाजमे सहयोगी बनबै। हमर बाप दादा जे सिखेलकै ने, ओकरा प्रयास करबै। तऽ भाषा पर नहि, भावना पर जेबै। भाषा बहुत, चूँकि 20-22 साल रहि गेल छियै बेगूसराय, तऽ टोन चेंज भऽ गेल छै। तऽ छोट छोट प्रयाससँ बदलावमे प्रत्यक्ष प्रमाणके जरूरत नहि होइ छै। किछु लोकसभ एहन ब्यूरोक्रेट्स बनलै हन जे आबै छै, पैर छू प्रणाम करै छै। बहुत नीक लागै छै जे लोग कभी ज्ञान बांटने से और आर्थिक पॉकेट खर्च, डॉक्टर हैं, पॉकेट मनी अपने पर्सनल सेल्फ के लिए कर सकते थे, छोटे छोटे प्रयास के लिए कर सकते हैं। तो बदलाव होता है और बदलाव बहुत बढ़िया होता है। वही बदलाव हम इस हेल्थ में देखे हैं। इस कोरोना काल में लगभग 1100 कोरोना पॉजिटिव पेशेंट ये बोले कि अगर आपसे आज बात नहीं होती तो कल हम मर जाते, चाहे वो दिल्ली हो, चाहे कलकत्ता हो, मुंबई हो। और 22-22 घंटा फोन पे, वीडियो कॉल पे काउंसलिंग करते थे और ऐसे ऐसे पेशेंट मिले। सीबीआई के चीफ फोन कर रहे हैं, मतलब डूबते को तिनके का सहारा। डीएम बोल रहा है कि आप रमन से एक बार बात करो। डर समा गया था। कोरोना था, लेकिन कोरोना से ज्यादा भयावह था जो न्यूज चैनल, वो डेड बॉडी को दिखाना, ये सब डर गए थे। तो उस बीच में अगर बातचीत से बेहतर होता है। और अब तो इस प्रैक्टिस के दरमियान मुझे लगा कि बातचीत से ही ठीक होता है। जब आधा घंटा किसी पेशेंट से बात करते हैं, उनका बिलीफ सिस्टम बढ़ता है कि नहीं, हम यहीं ठीक हो गए। इधर 2 महीने पहले की कहानी बता रहे हैं। मधुबनी के एक रविंदर मिश्रा हैं, जो दिल्ली में कुछ नशा वशा करते थे। छह डॉक्टर से दिखाए, 6 महीना में 6.5 लाख रुपया खर्च हुआ। कोई मैसेज दिया कि एक बार आप वहां जाइए, उनसे एक बार मिलिए। मेरे चैम्बर आए तो अंडर एस्टिमेट कर रहे हैं और 15 मिनट बाद वो रोने लगे कि हम यहीं ठीक होंगे। और कुछ नहीं गुरु जी, खाली उस सौंठ, पिपली, जेठी मधु, चौबीसों घंटा ओकरा बुखार, चौबीसों घंटा ओकरा खांसी होइ छलै। अभी तऽ अपना शुरूमे हमसब सौंठ, पिपली, जेठी मधुके डस्ट बना के करै छलियै। ओ एते फायदा केलकै ओकरा जे 5 दिनमे ओकर खांसी बंद भेलै, 6 महीनामे खांसी बंद भेलै। जाँच किछु नहि आबैत रहै, नहि टीबी रहै, नहि कोनो एमआरआई की छलै, नहि कोनो सीटी स्कैन नहि एलै और ओ सिर्फ सौंठ, पिपली, जेठी मधु से ठीक भऽ गेलै। और ओकर अंदर जे जे टूटि गेल छलै, अंदर से जे टूटि गेल छलै, आब हम कहीं नहि ठीक होबै दिल्लीमे बड़का बड़का के, आइ ओ हमरा घर पर शिफ्ट कऽ गेलै। अहाँ रविंदर जी से भेंट केने हेबै। वो बिल्कुल ठीक भऽ गेलै। कहलकै, सर, हम कहीं नहीं जाएंगे, यहीं रहेंगे, हमारा यही काम राखि लिअ, हम किछु नहि लेब, हम एहिठाम सब चीज फूल पत्ती लगा सब मिलेगा और मेरे यहाँ ऑर्डर है। पानी के सेवन, पानी ही हमर स्वास्थ्य के नुकसान करे के सबसे बड़ा कारण छै और पानी ही हमर स्वास्थ्य के बेहतर करे के सबसे बड़ा कारण छै। पानी के जे हमसब सेवन कऽ रहल छियै प्लास्टिक बोतल में, हम कोनो नव बात नहि बता रहल छी। जे पुरान बात अहाँ सबसँ सिखलहुँ, वएह प्रस्तुत कऽ रहल छी। छोट छोट तरीका जे हम गुरुजी से सीखै छलियै। पानी खाना खाना के तुरंत बाद नहि खाइके छै, 20 मिनट के बाद, आधा घंटा के बाद खाइके छै। जठराग्नि में पानी तुरंत खाना खेबै तऽ सब जाने ओ हवन करै छियै तऽ कोइ राक्षस आबै छै, उछलि दै छै हवन के डिस्टर्ब करै लए। तऽ जठराग्नि में जे खाना छै, मशीन में पीस रहल छै, ओ पीसै के दरमियाने जे छै से अहाँ पानी पी लै छियै तुरंत, तऽ ओकरा तऽ गर्म चीज के ठंडा करतै, इनडाइजेशन हेतै ने। कॉन्स्टिपेशन और गैस कते बड़ा वजह छै बीमारी के। अहाँके रहन सहन, दिनचर्या, खान पान, जंक फूड जे खाइ छियै, जंक फूड, मैदा, ओ कहै छलखिन ने राजीव दीक्षित जे पांच चीज अपना घर से निकालि दियौ: चीनी, मैदा, रिफाइंड, ई नमक। एक बेर हम सेंधा नमक पर वीडियो बनेने छलियै। ओ सेंधा नमक पर वीडियो में 3 मिलियन देखलकै लोग ऑर्गेनिकली और लगभग लाखों बोरा पूरे भारत में से। और मिथिलाके सबसँ महत्वपूर्ण पारम्परिक भोजनमे जे हमर फेवरेट छै, खिचड़ी, दही चूड़ा, हमरा बड्ड नीक लागै छै और बहुत बेहतरीन सुपाच्य चीज छै। चूड़ा दही अभीके मौसममे ठंडक और स्टेबल राखै छै, चूँकि ओहिमे पानी रहल, एब्जॉर्प्शनके काज केलक, बहुत रिलैक्स राखै छै। चूड़ा दही खाके एग्जाम दै जेबै तऽ नीक एग्जाम जायत, चूँकि शरीर डिहाइड्रेटेड नहि होइ छै। पानीके जरूरत पड़ै छै तऽ पानी खोलि के पियै छियै। अब लोग हमरा सबके समाजमे मड़ुआके फेरसँ एडॉप्ट केलखिन हँ। मलसुआ आ मड़ुआमे आयरन आओर कैल्सियमके रिच मात्रा छै। जे जौन मड़ुआ खाके खेतमे काज करल जाय ओ बेसी काज करे बनिस्पत गेहूँके रोटीमे। पूरे विश्वमे गेहूँ खत्म छै, ओरिजिनल नहीं है, सब हाइब्रिड छै। पूरे विश्वमे गेहूँ नहीं छै, बुझलियै? ओरिजिनल गेहूँ छेबे नहीं करे, फाइबर कंटेंट वाला जे होइ छलै। और दूध जे हम खा रहल छियै ओ जहरे खा रहल छियै। एहिमे बीसीएम तत्व एकटा बनलै हन जे सुअर और गायके मांसके ग्रोथ के लिए जे ब्रीड करेलकै हन, ओहि ब्रीडमे जे फ्यूजन भऽ कऽ BCM7 तत्व बनलै हन। देखबै ने गूगल पर A1 और A2 milk. A2 milk भेलै अपन पुरना देसी गाय और A1 भेल अहाँके ई वाला। शुगर के सबसे बड़ा कारण छै सुबह सुबह चाय और ई दूध के A1 milk के। BCM7 cancer के सबसे बड़ा कारण छै। कैंसर रेट बिहार और इंडिया में बहुत ज़्यादा बढ़ले हैं, वह BCM7 के कारण। दूध छोड़ दियो, नहीं तो नारियल के दूध बना के खाओ, ओहिसँ बेहतर बेस्ट दूध अभी पूरे वर्ल्ड में छै तऽ नारियल के दूध। ओकरा प्रोसेस कए कऽ ओकर बीजके कल्प निकालि कऽ प्रोसेस कए कऽ मिल्क बनायल जाइ छै। ई दूध जहर से भी बड़ा जहर छै, अफ्लोटॉक्सिन से ज्यादा खराब जहर छै। और ई स्वीट पॉइजन छै, धीरे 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 कैंसर कोड ले जाइ छै, तुरंत नहीं ले जाता अहाँके। BCM7 पढ़बै, देखबै गूगल पर A1 A2 milk में डिफरेंस की छै। बहुत बड़ा नुकसान। सत्तू, आब अहाँ सब चना जेना हम सब मकई जौ के करै छलियै, ई अपन सबके मिथिला के परंपरा छलै जे कहीं जाइ छलियै ने सत्तुए बान्हि कऽ साइकिल से। मुरारी जी गेल छलखिन बकरी तऽ सत्तू लऽ के गेल छलखिन, मकई जौ और चना के सत्तू। पिट्ठा खेने छियै? पिट्ठा अरहर दालि के हल्का भूजि के ओहिमे रोटी के लोहिया के एना पकड़ि दियौ तऽ नहि पिट्ठा, दालि पिट्ठी कहै छै? दालि पिट्ठी। ओ पिट्ठा भी कहल जाइ छै ओकरा। दालि पिट्ठी स्वास्थ्य के लेल बहुत बढ़िया छै, ओ बॉयल छै। कुक्ड फूड जे छै ने, एक साइंटिफिक बात आसान भाषामे बतबै छै और अंत करै छै। कैंसर के जे कीड़ा होइ छै ओ पकल खाना जे भी खाइ छियै ने, ओ 100% कैंसर के कीड़ा खेतै, और कैंसर के कीड़ा खेतै तऽ बढ़तै के कैंसरे ने। एक जगह कैंसर भेल ने तऽ 6 महीनामे और भी जगह भऽ जाइ छै ओकर। और बहुत बड़ा रीजन जे बायोप्सी होइ छै ने, अब एना समझियौ जे चावल लबालब भरल छै, एकरा पर उंगली करबै तऽ की हेतै? गिरतै ने। यहाँ पर कैंसर छै और बायोप्सी के लिए रॉड डालि रहल छै ओकरा बायोप्सी करैके लेल, ओ स्प्रेड कीड़ा ओतऽसँ भागतै जे कोइ हमला केलकै हन तऽ आसपास जेतै तऽ डैमेज करतै। मुजफ्फरपुरमे एकटा बहिनके गोतनी छलै 35 सालके, ओकरा एक पार्टमे कैंसर भेलै। हम कहलिए जब कहीं भी इलाज करो, किसी भी व्यक्ति से इलाज कराओ, एक ही डॉक्टर से कराना, 75 जगह मत कराना, बहुत पाई वाला। और वो इंडिया के सब जगह करवेलखिन, लाखों ने करोड़ों रुपया खर्च कऽ देलखिन और 6 महीनामे शरीर के ए टू जेड अंगमे कैंसर भऽ गेलै और 6 महीनामे गुजरि गेलै, मात्र 35 साल के रहै। ई इधर के घटना छै। तऽ बहुत बार बार बायोप्सी केनाइ नुकसान करै छै। कुक्ड फूड जे होइ छै ने, पकल वाला खाना पकायल, ओ कैंसर के कीड़ा खाइ छै। हम एक कैंसर पेशेंट पर सिर्फ ओकरा कच्चा रॉ मटेरियल देलियै, गाजर मूली कुछ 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 और कुछ आयुर्वेदिक दवा। आश्चर्य लागत अहाँके, कई पेशेंट पर ट्राई केलियै, कच्चा चीज कैंसर के कीड़ा खेबे नहीं करै छै। तऽ भूखल के मरतै? कैंसरे के कीड़ा ना, चूँकि हम तऽ कच्चा चीज दऽ रहल छियै। शरीर अल्कलाइन केनाइ जरूरी छै। बच्चा जब जन्म लै छै तऽ बच्चा अल्कलाइन होइ छै, पंचमहाभूत बिल्कुल शुद्ध रहै छै, जलवायु अग्नि सब शुद्ध रहत। लेकिन जेना जेना पृथ्वी पर आबि रहल छै प्राकृतिक नदी, देखियौ एकटा नदी फोटो हमरा मुरारी देखेलखिन, हमरा आश्चर्य लागलै। मतलब ओ नदी छियै, एहन गन्दा छलै। तऽ सब कुछ बच्चा जेना जेना ग्रोथ भऽ रहल छै तऽ प्रकृति से जुड़ि रहल छै, प्रकृति शुद्ध नहि छै। आओर धीरे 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 ओ एसिडिकके रूपमे बच्चा जा रहल छै। एसिडिक हेतै, बीमार हेतै। तऽ जरूरत छै शरीरके अल्कलाइन केनाइ, आओर अल्कलाइन तखने हेतै जब हमर खान पान सही हेतै। मिथिलाके परम्पराके जे अतीतके बेहतरीन पार्ट छलै ओकरा अपनाबैके जरूरत छै। आओर मिथिलाके जे अपन वैद्य जी, गाछी वैद्य जी, राज वैद्य जी जे कुछ कुछ कहने छलखिन ओकरा समझनाइ, इजी टू टेक वाला बातमे ने हमसब फँसि रहल छियै। छोट सनक कैप्सूल छै, मुँहमे लै छै, पानि डालि दै छै। वैद्य जी जे एना एना करै छलखिन, ओ बनबै छलखिन ओरिजिनल चीज, ऑर्गेनिक चीज, औषधिवला, ओकरा के करतै? हमरा कोइ बना कऽ दिया तब ने हम खायब, मुँहमे देतै तब ने खायब। तऽ ई सब चीज तऽ बड़ा दिक्कत छै सबके। गोर पड़ि कऽ कहै छी सब गोटेके, जड़िसँ जुड़ियौ, आओर जड़िसँ जुड़बै, अपन अतीतसँ जुड़बै तऽ मानसिक, शारीरिक आओर आर्थिक तीनों चीज ठीक रहत, सामान्य रहत, तखने हम ककरो मददो कऽ सकै छियै। ठीक छै, तऽ क्षमा प्रार्थी छी, बहुत अशुद्ध बाजलहुँ हन आओर बहुत अनसिस्टमेटिक मे। किनको कोनो जिज्ञासा हुए तऽ स्वास्थ्य संबंधी डॉक्टर साहब जे छै से सबके गोर लागै छै। आयोडीन के जरूरत छबे नहि करे। अहाँ जे कहि रहल छियै ने शरीर खुद फॉर्मेशन करै छै, ई बात हमरो एकटा आदमी पूछने छलखिन जे हम ई आयोडीन युक्त, आयोडीन युक्त के बहुत बड़ा राज छै। अहाँके तीन चीज बतबै छै। कॉर्पोरेट जगत में हम खुले आम और मरे से डर नहीं छै। 22 साल पहले आत्मा बन के भटक रहल छी। ठीक छै, कॉर्पोरेट जगत में अरबों रुपया, बीपी के दवा खाइ छो जिंदगी भर खाए पड़तो, डायबिटीज के दवा खाइ छो जिंदगी भर खाए पड़तो, और देखबै तो ओकर ट्रांजेक्शन अरबों रुपया होइ छै। जे कॉर्पोरेट, हम कोई पार्टी से नहीं छी, पीएम बने के लेल अरबों रुपया दै छै, तऽ की ओ पीएम ओहि कॉर्पोरेट के बात मानतै कि नहि मानतै? अहाँ कॉर्पोरेट छी या पीएम छी, अहाँ अरबों रुपया एकरा देलियै हन, की कहै छियै, इलेक्शन करवाबै लए, तऽ अहाँके एको, अहाँ कोन लोभसँ देलियै हन? हमर कॉर्पोरेट हाईली और एग्जम्पशन करे। कॉर्पोरेट में एती ताकत छै जे हजारों पीएम खरीद सकै छै। एहन एहन बात कॉर्पोरेट जगत में छै। पूरा वेस्टर्न हावी भऽ गेलै हन अपना देश पर, जहाँके आश्चर्य लागत जे अरबों रुपया ट्रांजेक्शन करे के लिए हर घर में 5 रुपया 10 रुपया के डेली दवाई खाए के आदत बना देलकै। आश्चर्य लागत अहाँके। और हम अंदरूनी अंदर तक गेल छी, एहि दुआरे कहि रहल छी। हमर उम्र आब 10,000 5,000 नहीं रहलै। हमरा कोई पूछे छै तऽ हम कहलहुँ 15,000 ईयर मेरा एज है। चूँकि हम गुरु जी के साथ रहते हैं तो मेरे जन्म से पहले का अनुभव वो हम उनसे सीखे हैं। कुछ तो सरप्लस होगा, गुरु जी से सीखे कुछ तो सरप्लस होगा, उनसे सीखे तो सीखने की टेंडेंसी। और जिस दिन आप बांटने की प्रवृत्ति रखिएगा फिर आपका उम्र बढ़ते चला जाएगा। सीखना बांटना पैरेलल होना चाहिए। ई गुण हम नहीं देख, एकरा सिखेबै तऽ हमर गुरुए भऽ जेतै। घी से नाकक बीमारी साइनोसाइटिस ठीक, ई साइंटिफिक हम बता रहल छी। कोनो भी बात हम बिना साइंस के नहि बतेलहुँ हन। घी वाला बीमारी जे छै ने, अतीतमे, अतीतके जे बाप दादाके किछु खास गुण छलै ने, ओ साइंसे से जुड़ल छै। शंख बजबै छियै, साइंस से नहि जुड़ल छै? जनउ कान पर लै छियै, साइंस से नहि जुड़ल छै? ई जे घी होइ छै, जे सूर्य नाड़ी केतु पुट्ठा होइ छै गायके, सूर्य नाड़ी केतु जे होइ छै ने और गलगंड जे होइ छै, टॉक्सिन एब्जॉर्बर होइ छै। अहाँ देसी गायके देखबै जे गला ई गलगंड नमहर होइ छै। टॉक्सिक कोई भी पन्नी किछो खा ले, ओ एब्जॉर्ब कए के एहिठाम खत्म कऽ दै छै। और सूर्य नाड़ी केतु हमर सबके धूप और सूर्य से नाता खत्म भऽ गेलै। अहाँके बुझलियै जे 6 घंटा हमरा शरीरके अर्थके जरूरत छै? वैज्ञानिक बात बता रहल छी। 6 घंटा हमरा शरीरके अर्थके जरूरत छै। हमर अहाँके बच्चा माटि पर खाली पैर कते देर रहै छै, बताबू? जूता मोजा स्कूल टाइल्स मार्बल और शरीर के चाही ऑटो इम्यून सिस्टम के इंक्रीज करे के लिए अर्थ। और हम सब मेट्रो सिटी में फ्लैट में अपार्टमेंट रहे से धूप। अच्छा, एक चीज साधारण बात होइ छै, बैटरी में दू गो पोल होइ छै, पॉजिटिव निगेटिव होइ छै ने, प्लस माइनस। धरती की छियै? अर्थ छियै, निगेटिव, और सूर्य पॉजिटिव छै। एहि दुनूसँ हमर सबके नाता कते छै? धूपमे हमसब कते देर रहै छियै? गाँवमे जेना बाहर रहै छलियै, आब तऽ रूम एते कॉम्पैक्ट भऽ गेलै शहरमे जे धूपसँ दर्शन कम हैत अहाँके। एहन एहन रूम देखबै अहाँ जे धूपसँ जुड़ाव नहि छै, आओर रूमेमे अहाँके काज छै, वर्क फ्रॉम होम छै, या गाड़ीसँ बैसलहुँ, फेर गाड़ीसँ उतरलहुँ, फेर गेलहुँ। ई सबसँ इम्पोर्टेंट बात छै जे प्लस और माइनस लाइफ के लिए इम्पोर्टेंट छै। अर्थ और सूर्य, ई दुनूसँ नाता खत्म भऽ गेलै। ई साइंटिफिक हम केने छियै, एकरा पर रिसर्च छै। अहाँ हमर नंबर लऽ लेब, और विशेष चाही तऽ एकरा पर हम लिटरेचर भेज देब। अहाँ की नाम भेल? तऽ हमर नंबर लऽ लेब आ एकरा कोनो विशेष जानकारी चाही तऽ हम विशेष बतायब एकरा पर। देखियौ, बहुत बढ़िया क्वेश्चन। गौमूत्रक अनेक लाभ और हानि बतायल गेल अछि। वैज्ञानिक रिसर्च एकरा कोनो तरह प्रमाणित नहि कर रहल अछि। अपन भारत सोने की चिड़िया, जब साइकिलो नहि छलै हमरा घरमे तब भारत सोने की चिड़िया छलै। आइ भारतमे हवाई जहाज छै, तैयो भारत सोने की चिड़िया नहि छै। ई पेपर जे रिसर्च वर्क होइ छै ने, डॉक्यूमेंटेशन, इंडिया डॉक्यूमेंटेशन में पीछे छै, अमेरिका डॉक्यूमेंटेशन में आगे छै। कोई भी चीज के तुरंत वैज्ञानिक प्रमाणित कऽ के ठप्पा मारि देलक, और अपने चीज के वैज्ञानिक प्रमाणित कऽ के अपने चीज को पेटेंट करा रहल छै। हम सब पीछे छी। गुरुजी, ई की कते सत्य छै? इंडिया मे जेना ई पुछलखिन हन जे ई गौमूत्र लाभ करै छै कि हानि करै छै, ई तऽ हम बता देबै, लेकिन कोइ वैज्ञानिक रिसर्च एकरामे प्रमाणित नहि कयल छै। तऽ अपन बाप दादाके पूर्वजमे किछु चीज वैज्ञानिक रिसर्च नहि कयल छै, मतलब पेटेंट नहि कयल छै, किछु काज नहि कयल छै, तऽ की ओ वैज्ञानिक हेतै कि नहि हेतै? हम अहाँसँ पूछि रहल छी। एकदम हेतै। कऽ कऽ देखियौ, एखनो अहाँके रिसर्च अहीं करू, ओकरे पेटेंट अहीं कराउ, अहीं लागू। अगर सवाल आयल हन तऽ जवाब अपने खोजियौ। हम एकरा पर रिसर्च केलिए हन, हम एकरा पर बहुत काज केलिए हन, और एकरा पर डॉक्टर हेगड़े के बुक पढ़ियौ या यूट्यूब पर देखबै, the milk is silent killer, scientific शोध छै ओहि पर। और बुक पढ़बै तऽ अहाँ जे हम समझलियै से अहूँ समझि जेबै। The milk is silent killer online भी भेटै छै, इंग्लिशमे छै लिखल। अहाँ लिख लियौ, the milk is silent killer. और अहाँके हम छोट बात बतबै छी, जर्सी गाय और देसी गाय के दूध मे अंतर छै ने? जे जर्सी गाय के दूध उजलापन होइ छै और देसी गाय के दूध मे पीलापन आबै छै। पीला एहि दुआरे आबै छै जे ओहिमे सोना पायल जाइ छै। आ सोना एहि दुआरे पायल जाइ छै जे सूर्य से अटैच होइ छै, यहाँ जे पुट्ठा रहै छै, ओहि वजहसँ ओहिमे गोल्ड भस्म पायल गेलै हन। वैज्ञानिक रिसर्च मे एलै हन। और जब औषधीय गुणसँ जुड़ल होइ छै, हम पुरान गायके दूध, देसी गायके घीके विषयमे कहलहुँ कि जर्सी गाय पर हमरा कोनो रिसर्च नहि कयल छै, देसी पर कयल छै। अहाँ नहि होइ तऽ कट्टावक्कम चलि जाउ 10 दिन के लिए, वहाँ पर अहाँके सब शोध मिल जायत। कट्टावक्कममे एगो विश्वविद्यालय छै, डॉक्टर निरंजन वर्मा छथिन, हमर बहुत क्लोज छथिन, और वहाँ विश्वविद्यालय छै। लेकिन जे अहाँ रिसर्च पेपर अमेरिका टाइप जे खोजि रहल छियै, ओ अपना इंडियामे बहुत कम छै। जनउ साइंटिफिक छै, एकर कोइ रिसर्च अहाँके पास यऽ? कान पर चढ़ेलासँ साइंटिफिक कोइ रीजन छै? नहि नहि यऽ, लेकिन छै ने, इहो नहि पता यऽ। साइंटिफिक छै, डोरीमे सरसो तेल लगाबै छियै, ओकर कोइ साइंटिफिक छै रिसर्च पेपर यऽ? जायफल रगड़ि के बच्चा के चटवाबै छै, एकर कोइ साइंटिफिक रिसर्च यऽ? छठिमे कुछ विध बाध होइ छै घरमे तऽ माँ सब पारम्परिक, मिथिलाके पारम्परिक जे विध व्यवहार होइ छै, ओ ए टू जेड सब साइंटिफिक छै, लेकिन हमरा पास कोइ रिसर्च नहि छै। आब हम की करियै? मरि जइयै जहर खाइके? सही में भारत एहि मामले में पीछे छै सर, डॉक्यूमेंटेशन में। सवाल बहुत बढ़िया छै। आओर एहि तरहसँ जाहि तरहसँ हम जवाब देलहुँ, ओहि तरीका भी नहि छै। तऽ एकरा पर काज करैके लिए हमरासँ सम्पर्क करू। आओर अगर तह तक जाय लए चाहै छियै तऽ कुछ घुमू, सब सवालके जवाब मिल जायत। अहाँके कोनो सवाल आओर किनको कोनो सवाल? सर, अहाँ कहिए, छोट बच्चा के ब्रेस्ट फीडिंग, माँ के दूध ही ज्यादा बेहतर होइ छै। बिल्कुल। और जे माँ के दूध नहि भऽ रहल छै, तऽ ओ कोन कारणसँ दूध नहि बनि पाबै छै? अगर नहि भऽ रहल छै तऽ ओ कोन दूध देथिन? ओकर हार्मोनल प्रॉब्लम छै, तऽ ओहि बच्चाके दूध के लिए ने बेस्ट दवाइ छै। अभी अपना पूरे दुनिया में सबसे बढ़िया फल केकरा कहै छियै? मतलब खाद युक्त, खाद मुक्त। केरल में सबसे ज्यादा होइ छै, कियाकि परत में रहै छै। आँय? नारियल छै। नारियल सबसे ऊँचा रहै छै, कई परत में रहै छै, खाद से कोई नाता नहि छै। ओकर जे पल्प होइ छै, जे खाइ छियै हमसब, ओकरा ने छोटा छोटा टुकड़ा कऽ के ओकरा मिक्सी में पीस के ओकर प्रोसेस कऽ के, हम ओकर प्रोसेस भेज देबै मुरारी जी के। ओ दूध बच्चा के लेल सबसे बढ़िया हेतै। नहि तऽ देसी गायके दूध, गाय छेबे नहि करै, बहुत कम छै बिहारमे। देसी गायके दूध रहै छै तऽ ओहिमे पानी मिला कऽ, शुद्धता बेसी होइ छै, तऽ बच्चाके कमजोर करतै तऽ ओहिमे पानी मिला कऽ देल जाइ छै। आओर दोसर, माँके किया नहि होइ छै, ओकर ट्रीटमेंट, कोन हार्मोनल चेंजेसके वजहसँ भेलै हन, किया वजह छै, ओकरो दूध होइके भी आबै छै, आयुर्वेदिक दवाइ भी आबै छै जे दूध होइ, ओकरो प्रयास कयल जा सकै छै। और सर, दोसर क्वेश्चन जे आइ काल्हि पोस्ट प्रेगनेंसी के बाद जे पेट जे निकलल रहै छै, मोटापा आइ काल्हि ज्यादा छै, ई एहिमे समस्या। किछु नहि करै छै। तऽ जेना डॉक्टर आपके एकर आसान उपाय बतबै छै। कई पेशेंट के ई बात सुनै लए मिललै। पेट में जे बेल्ट लगबै लए देल जाइ छै, डॉक्टर लिखै छथिन, तऽ की ओ बेल्ट पेट के जे छै से अन्दर करै छै? पुरना जमानामे बेल्ट नहि छलै तब। हाँ, तऽ पेट ओहि बाहरे सबके रहै छलै कि पेट अन्दर होइ छलै? नॉर्मल एक्सरसाइज और टमाटर, पेट वाला ओहि तरह के लेल टमाटर प्रेगनेंसी के बाद बहुत बेनिफिशियल छै, बहुत औषधीय गुण से भरपूर छै। टमाटर के यूज करियौ, दूटा टमाटर खइयौ कच्चा स्लाइस बना के। और एक्सरसाइज, सिंपल एक्सरसाइज जे होइ छै आफ्टर प्रेगनेंसी वाला, ओ अहाँ 10 मिनट करियौ, ठीक भऽ जाइ छै। बाकी अहाँके खान पान जते अल्कलाइन रहत, जते सलाद खेबै, फ्रूट्स खेबै ने, ओ धीरे धीरे अपने एडजस्ट भऽ जाइ छै। ओहिमे बेसी सोचैके नहि रहै छै, ठीक भऽ जाइ छै। ठीक छै तऽ आओर सब किछु छै? गोटेके आओर किछु छै? आओर किछु तऽ हमर ई छै एकटा जे हर व्यक्तिके शरीरमे ओकरा स्वस्थ रहैके लेल एकटा पोषणके निश्चित मात्रा निर्धारित छै हर व्यक्तिके। आओर ई निश्चित छै जे हर व्यक्तिके भीतरमे पोषणके अलग अलग मात्रा हेतै, ककरो लग एक समान नहि हेतै। आओर ओकरा शरीरमे केहन पोषण हेतै या कते मात्रामे कोन पोषण हेतै, ई निर्धारण ओकर खान पानसँ होइ छै। आइ काल्हि बहुत ज्ञान देबऽ लगलैए लोकसभ ऑनलाइन, ई सोशल मीडिया अयलासँ। हमरा विषयमे कहि रहल छियै कि? नहि, अहाँ विषयमे नहि कहि रहल छी। बहुत एहन हम देख रहल छियै जे आईडी सब छै जे एकदम नौजवान छै, 12 साल, 14 साल, 18 साल उम्र छै। अहाँ सन सन व्यक्तिके वीडियो देख लै छै। डायरेक्ट हमरे कहू ने, हम नहि। घुमा फिरा के कहै छियै। अहाँ सन सन व्यक्तिके वीडियो देख लै छै आओर ओहि बातके ओ कहि दै छै। तऽ ओ जे ई खाद्य बतबै छै, जेनाकि हम एखन बता रहल छी एगो उदाहरणके तौर पर, खाली बच्चाके लऽ कऽ, छोट बच्चाके की खुएबाक चाही से बतायल गेलै। आ ओहिमे किछु किछु जे छै से मात्रामे अनाज, किछु ड्राई फ्रूट्स, ओकर मात्रो ओ दऽ रहल छै। ओकरा ओ मिक्स कऽ कऽ तैयार कयल गेलै आओर फेर ओकरा कहै छै बच्चाके दै लए तऽ ओ ठीक रहतै। तऽ ई कतऽ तक सही छै, जखन कि बच्चाके शरीरमे पोषणके कोन पोषण बेसी छै, कोन कम छै, ई ओकर स्थानीय आओर ओकर स्थानीय पर्यावरण आओर स्थानीय भोजन, ओहि पर छै आधारित। तऽ ई हमरा जहाँ तक लागि रहल यऽ जे ई असन्तुलित करतै ओकरा शरीरके। बिल्कुल नुकसान करतै। ई सब जे बतायल जाइ छै ने, खास करके बच्चा सबके लेल, एकरा तुरंत नहि अपनाबैके चाही बिना शोध कयल। ई नुकसान करतै बच्चाके। बच्चाके संतुलित आहारके लेल बेस्ट उपाय छै हुनकर माँ, हुनकर नानी, हुनकर दादी। जे पुरान पद्धति छै मिथिलाके ने, ओहिसँ बेस्ट कोनो खान पान नहि छै। नया रिसर्चमे एलै हन एक डब्बा बंद जे ई बच्चाके देबै तऽ 4 इंची बढ़ि जायत तुरंत, ई भऽ जायत, स्मार्ट भऽ जेतै। ई सब बहुत गड़बड़ छै। ई जे जे दिखै छै ओ बिक रहल छै मीडियामे, लेकिन खराबे चीज बिक रहल छै मीडियामे, नीक चीज नहि बिकै छै। बढ़िआँ चीजके प्रचार कम होइ छै, डोमिनेट भऽ गेलखिन हन बढ़िआँ चीज। तऽ एकर हम समर्थन नहि करै छियै, एहि दुआरे कि नीम हकीम खतरे वाली बात होइ छै। छोट नॉलेज, अहाँ डॉक्टर नहि छी आ ओ डॉक्टर छथिन। आब ओ कोन उद्देश्यसँ बाजलखिन, कोन बॉडी वेटके मुताबिक बाजलखिन, कोन प्रकृतिके मुताबिक बाजलखिन, आओर अहाँ सीधे दोसर प्रकृतिके छियै, सुनि लेलियै आ दही। लेकिन बच्चाके फिजिकली कोइ चिकित्सक नहि देखलखिन की स्थिति छै। ओ सीधे अब कोनो विटामिन B12 छै, आइ काल्हि विटामिन B12 बहुत घटि रहल छै, तऽ विटामिन B12 हुनका घटल छै कि नहि, आओर अहाँ जे देखलियै हन ओ विटामिन 12 बढ़ि रहल छै। अति हेतै तऽ नुकसान करतै। कोनो बढ़िआँ चीज भी अति हेतै तऽ नुकसान करतै। जेना हम बेसी बाजि देलियै, हमरे नुकसान कऽ रहल छै। अच्छा। आओर तब सब गोटेके गोर लागै छी आओर हम अब